सब कोई कहे प्रेम चिन्हे कोई जा मारत साही मिले प्रेम कहा कोई। ओहो कका। वेट प्रेम वेट ना प्रेम प्रसंग और फेरो एकटा न एहन प्रेम प्रसंग जे तुरीन सके बुझि गेली। अब तोरा कहै छौ सीता सुनबै छौ, देखी एक बेर ठहाके दुपहरिया छै की हो, ओकरा मंगू बाबू कहैत है जे यौ घुरन कका, अहाँ खेतमे तऽ नील गाय चलि गेलियै। और बाबू, अब हमहूँ अपन साइकिल लेलियौ, साइकिल पर ओकरा बड़का स्प्राइट के बोतल लेलियौ पानि भरिके आ निकलि गेलियौ। चलबऽ लगलियौ, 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 चलबऽ लगलियौ। घरे देखै छियौ ओकरा पीपर के धोनिमे हे कारी खटखट चुइन छलै, एतेक टा के केश कारी खटखट, ओकरा कोरामे एतनी टा के जनमौटी बच्चा, उज्जर सफेद चकरका मुँह, आ कहै छलो आ चुड़ीन ओकरा खेलबै छलो, गट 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 खेलबै छलो। बाप रे बाप, हमरा तऽ हवान चलि गेलो। हमहूँ जोशमे कहलियौ, के छियै के छियै? कहै छै खैनी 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 खैनी। हम कहै छियै गाँवमे तू कोन चुड़ीन छियै जे खैनी मंगै छलो? बाबू, तोहर से तऽ धोती भीज गेल छलो। आब बच्चे साइकिल करतियो तऽ करतियो की, साइकिल के घिरनी जेना नचलियो आरो बस आ चलबऽ लगलियो, चलबऽ लगलियो, चलबऽ लगलियो कि देखै छियो साइकिल के केरियर एकदमे से भारी भऽ गेलै। बाबू, इम्हर तकलियो, इम्हर पाछू मे तकै छियो तऽ चुड़ीन कहै छौ ओहिमे गए। फेर चलबऽ लगलियो, चलबऽ लगलियो, चलबऽ लगलियो, चल अभी पोखरि पर आबि के एक आदमी के देखै छियै। अहाँ सबके तऽ बुझले हैत ने। ओ के ना उठे छै यौ, नहि बुझलियै रे? रह दियौ, अहाँके बुझलो हैत, अहाँ थोड़े ने कहबै। अहाँके किया नहि बुझल हैत? छोट साँझ तो तहिए रहै छी दीपू वाला चाय सुनते। की भेल रे? हमरो नहि बुझल अछि। रह दियौ, हम नहि बुझै छी। हँ। अहाँ सब छी ने काकी? हँ। बनल रहू का रहे, जे गलत छै तकरा हम गलत कहबै। क्यों मैया लग लाल नहीं है जमे तक कहतो रहि सकैत। ए, तू बड़ा भऽ गेलही की? मने बात की भेल से कका कथा कर। यौ लाल काका काकी, उच्चा में पति के कुमारि में नोत कऽ खुएलखिन हेँ, आ सेहो तखन जखन हुनका बुझल छनि जे समाज हुनका बाढ़ि देने छै। एकर मतलब की भेल? एकर मतलब तऽ इएह भेल ने यौ जे कहि रहल छै हमरा समाजसँ कोनो मतलब नहि अछि। अरे, ई काज तो बड़ा गलत केला रे। जखन समाज में ओकरा बाढ़ि देने छै तो क्या नो देलखिन? आ जो देबो केलखिन तऽ समाज से एकर पुछलखिन की? हो राम, तोरा से पुछलखुन? आओ। हैं, हमरा से तऽ नहि पुछला। ओना एक दिन चर्चा जरूर करैत रहे जे कुमारि खुबाक अछि। है चर्चा के गप करै छी ते लड्डू आ केरा बाजार से हमरे से मंगवेले जे हम एक बेर पुछलियनि काका की काज अछि, आ ने अपने कहला। ए, ई काज ओ बड़ा गलत केला जे आखिर हुनका से पुछबाक चाही जे ओ काज ई किया केला। की हो राम? सच बात काका, गाम में रहता तो समाज से तो हुनका पूछैये पड़तै, समाज के संग मिलके चलैये पड़तै। दिल्ली में बड़ो किछु करो, एकता एना नहीं चलतै। हे महाराज, हम सब केहन केहन गप करै छी जे हम सब क्या जीवन हुनका से पुछबाक लेल? ओ बस हमरा सब लग पुछबाक लेल। हम से तो हुनका आबैये पड़तै। आब ये सरिया बता, ए आब जेना नोट दऽ कऽ खुआ देलखिन तऽ तोरा थोड़े ने कहतुन आब हमहूँ खुआ देलियै। रो मूर्खा, एना मे ने हमरे तोरा ने जाके कहऽ पड़तै रे। जाउ कक्का, की कहू, अहाँके बूढ़ भऽ गेलहुँ लेकिन राति भरि ज्ञान नहि। हेने हेने की करै छौ? अपने एकटा समाज लग दौड़ल पुछबा। बता। सुन लो। है सेहो कोनो बेचारी नहि शंकर, तखने ही हुनका से पूछ लेल जेतै जे आखिर ककरा से पूछ के ओ ओकरा कुमार में रोकलखिन। और न तकी एतुए दिनक बाद घुरन काका अपन नया चैनल पर गीत रहल है। नहीं ने दे धुन्नो ये धुन्नो जे केना सिंही माँ जकाँ पिट पिना लबै छथि ने समाज लग में। सेहो गप तू ठीक कहै छै शंकर। की हो घोड़ी काकी? ज्वाला देखी, ज्वाला देखी ने, ओ जे तोहर के मोन हेतौ ना करे। ए मोने मोन छै, आब हुनका बढ़ देबाक छै तऽ अपन रहै पुछिया ना काकी के, तखन बुझती जे की होइ छै महत्व समाज के गाँव में। तखन भेल फैसला कि हुनका बाढ़ दियल जाय। हाँ, आब एने ककरो से पुछबाक काज नहि छै। हुनका बाढ़ि देबाक छै, मतलब बाढ़ि देबाक छै। काका। आब जहन समाज फैसला लऽ लेलकै तऽ नहि पड़तै नोत।